आइ हम फेरसँ एलहुँ हेँ अहाँ सबके फकरा सुनाबऽ लए। तऽ पहिल फकरा अछि अन्धेर नगरी चौपट राजा, टके सेर भाजी टके सेर खाजा। जखन शासन व्यवस्था एकदम गडमगड भेल रहै छै, गड़बड़ रहै छै, महगी चरम पर रहै छै, तऽ ओहि कालमे जे नीको वस्तु रहै छै आ अधलाहो वस्तु रहै छै, सबके मूल्य बराबर होइ छै, सब असमानता रहै छै सब जगह। तऽ एहने ठाम कहलकै अन्धेर नगरी चौपट राजा, टके सेर भाजी टके सेर खाजा। अन्हराक जेहने जगने तेहने सुतने। कोनो चीजक ओगरवाहीके लेल आन्हर जँ जगले रहत तैयो, सुतल रहत तैयो, ओहिसँ कोनो फायदा नहि। तऽ एहने ठाम कहै छै जे अन्हराक जगने की, अन्हराक सुतने की। अन्हरा कुकुर मारे तिरपित। जे दिनहीन व्यक्ति अछि, जकरा भोजन नहि जुड़ै छै, ओकरा जँ साधारणो वस्तु भेट जाइ छै, अति साधारण वस्तु भेट जाइ छै, ओ ओहीमे तिरपित रहैए। तेहने ठाम कहलकै जे अन्हरा कुकुर मारे तिरपित। अन्त भला तऽ सब भला। कहै छै अगर काजक शुरुआतमे अगर खराबो भऽ गेल आ अन्तमे अगर नीक भऽ गेल तऽ कहै छै सब ठीक ठाक रहल। तऽ एहिठाम लोक कहै छै, एकर प्रयोग करैए कहबीके कि अन्त भला तऽ सब भला। अपन सीमान पर कुकरो बलि। ओ अपना सीमान पर, अपना आड़ि पर सब बलि रहैए। जहन कुकरो अपना सीमान पर केहनो कमजोर रहए ओ बलि रहैए, तऽ एहि सब ठाम कहलकै जे अपन सीमान पर कुकरो बलि। अपन मामा मरि गेल, जोलहा दुनिया मामा भेल। कहै छै जे अपन सर कुटुम्बमे, निकट सम्बन्धीमे जहन केओ नहि बचै छै, तखन जे आनो आन रहै छै तकरो लोक मामा बना लैए। तऽ एहने ठाम कहलकै जे अपन मामा मरि गेल, जोलहा दुनिया मामा भेल। अपन महींस कुरहरिये नाथब, ताहिसँ मतलब अनका की। ओ नाथल जाइ छै महींसके सुआसँ, आ कुरहरिसँ नहि नाथल जाइ छै। जँ कुरहरिसँ नाथब तऽ महींस तऽ मरिए टा जायत। तऽ जखन एहन काज करै छथि तऽ एहने ठाम लोक कहै छै जे अपन महींस कुरहरिये नाथब, ताहिसँ मतलब अनका की। अपन पेट भरऽ दे आ धियापुताके मरऽ दे। जे अति स्वार्थी व्यक्ति रहैए, जे केवल अपन पेट भरऽ जनै छै, धियापुतासँ कोनो मतलब नहि, तऽ ओहने ठाम कहलकै जे अपन पेट भरऽ दे, धियापुताके मरऽ दे।